अरे अंगनामे गोजरे सुनै छै भौजा रे, सुनै छै सुनै? बेटा बहुत दिन से फोन नहि केने छै विदेशसँ, पैसा कौड़ी पठाना छै कि नहि? बाप रे बाप, मन खराब छै। बेटिए कने चाचा बचा कऽ दबाइ आनतियै तऽ एको टका संगमे नहि छै। केना की करतै नहि करै छै? पैसा पठानो छै कि नहि बेटा? कोनो छियै ये बहुरिया, सुनै छै कि नहि? हँ बाबूजी, कथी कहै छै? नहि पठाना छै पैसा। कहना छै कि पैसा तनख्वाह नहि देने छै, तनख्वाह देते ने तब पठा देते। बाप लोगा बाप, की कहबै, मन खराब छै। उठै छै गड़ी देखियौ ने, डाक छै, दबाइ तबाइ तऽ आनतियै। ठण्डी महीना छै, कनि हवा तवा मारि जेतै हमरा तऽ मने बहुत दिक्कत होइ छै। हँ बाबूजी, हम अखने फोन करै छियै, तब कहबै पैसा उसा पठाते, पैसा देते ने। ओ तऽ तनख्वाह ओ तऽ विदेशमे, तब पठा देतै तऽ हम कहबै तऽ अपने जेतै दबाइ तबाइ आनतै। चक्का फचा कऽ फेर लगेने छै। कते ठण्डी छै, हमरो ई बच्चाके मन खराब छै। ओकरो कने देखा कऽ आनि देतै। खोखी उठै छै, केना हेतै नहि हेतै? अच्छा ठीके छै, ठीके छै। फोन करू, करतै तऽ फोन। कहिया पैसा पठाते नहि पठाते? 2 महीना से पैसा नहि पठाने छै। केना करबै नहि करबै? घरक स्थिति तऽ देखै छियै, बड़ा खराब छै। हे भगवान, हे भगवान।